जय मिथिला, जय मैथिली। तऽ आइ हम दुनू माँ बेटा खेलहुँ पानीपूरी, लेकिन हमरा दुनू माय बेटाके मोन नहि भरल, तऽ कहलियै कि चल, घर पर बनबै छी। तऽ आइ हम पानीपूरी बनेलहुँ आर हमर बाबूके बहुत नीक लागल। देखबै छी अहूँ सबके जे केना हम पानीपूरी बनेलहुँ। तऽ चलू। तऽ मटर फुला लेने छलहुँ हम आओर एहिमे मटर फुलेलहामे हम प्याज मिला देलहुँ, ओकर नमक मिला देलहुँ आओर धनिया पत्ता, पुदीनाके आओर मिर्ची आ कनि नमक दए कऽ हम मिक्सरमे पीस लेलहुँ। पीस लेलहुँ यऽ, मिक्सर जारमे पीसै छी आओर एकर ई हम पानि तैयार करब। आ एहिमे एवरेस्टके अबैए पानी पूरीके मसाला, से मसाला मिला देलहुँ आओर इमलीके पानि से हम कनि काल पहिने फुलै लए देने छलहुँ, तऽ फुलि। आओर ई पूरी हम छनलहुँ, पानी पूरी बिकाइए, सएह पूरी छलए। आओर ई हमर पानी पूरी तैयार भए गेल आ हमर बाबूके बहुत नीक लागल। देखियौ, हमर बाबूके रिएक्शन की होइ छै।